नमस्कार। आइ हम बड़ा मर्माहत छी, देख रहल छी अपने। आ ई जे है से जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 में ई कलवार कुटी भेलै। एहि रास्ता में पड़ऽ वाला आ ई जे मार्ग में पड़ऽ वाला देखबै तऽ ई जे एक लाइन से छलै अशोक के गाछ, एतेक सौंदर्यता दै छलैया, एते हरियाली छलैया, मनमोहक छलैया। किनको ई जे है से गाछी कोनो हमरा नहि बुझाइ जे गैरफायदा केने छलै होय, किनको जे है से कोनो आपत्ति एहिमे नहि हेबक चाही छलै जे सबके बराबर ई ऑक्सीजन दै छै, सबके बराबर ई प्राणवायु दै छै। तथापि ई एकटा नहीं देखबै तऽ हमरा बुझाइ ई एकटा नहीं अपराध है। लगले देखबै 7-8 टानी 9 टानी गाछी एना के काटल छै, आ काटल है से विभत्स तरीका से काटल है। अगर किनको देखबै तऽ जनकपुर भरि में, शहर भरि में, जनकपुर में मात्रे नहीं, नेपाल भरे में अगर बिजली के तार ऊपर है, ओहि तार से बचबऽ के अगर होइ छै तऽ ओकरा पोलार्डिंग कयल जाइ छै, मतलब 8 फीट 10 फीट पर जाके काटि देलक, ओ ओहि मन से अथी बढ़ैत रहत। लेकिन एहि मन छत विछत अवस्था में छै। हमरा बुझाइए जे ई काल्हिखना के दिन में जनकपुर धाम उप महानगर पालिका के बजट से एहि मन ट्री गार्ड फलामे में ट्री गार्ड लागि के ई रोपण कयल गेल रहे, ओ बजट के दुरुपयोग भेलै। ई एते समय बीतलै, ई समय के लगानी गेलै, परिश्रम गेलै, जे सौंदर्यता होइ छलैया ओ गेलै, भविष्य के लागी जे प्राणवायु छलै ओ गेलै। एहि बड़ा दुखद अवस्था है, एक विभत्स हत्या है। ई सारा नगरवासी देखो, और हमरा बुझाइए में जनकपुर धाम उप महानगर पालिका अगर है तो एहि संबंध में हुनकर लगानी छै। एहि बारे में ओ संबंधित के जे अगर ई अपराध केने छथिन, हमरा भाषा में ओ अपराध छै। अगर कोई कहना होता जे हम सत्कर्म कैली, एहिके उचित छानबीन कऽ के ओहि दोषी पर कार्रवाई होबऽ पड़लै। अगर एहि दोषी पर कार्रवाई नहीं होतै तऽ नगर में और जगह भी होतै, देश में और जगह होतै, ओहि दोषी के मनोबल बढ़तै, और मनोबल बढ़तै तऽ समाज में सकारात्मक काम नहीं भऽ सकै छै। जी दर्शकवृंद, हम पर्यावरण अभियानी सुरेश शर्मा जी संग हम लैए चलब, बात करबे करब, मुदा हम देखबै छी जे केना कऽ कऽ काटल गेल छै। आब इहे गाछके जे छै से एकदम जड़े लगसँ काटि देल गेल छै। आब ई कोन रूपसँ बतै, देखियौ दोसर अहिना छै, तेसरोके जे देखबै तऽ तेसरो एहने अहिना छै, एना तरहके। आब ई गाछ सब जे छै से अहिना तुरन्ते तत्काले कटायल गेल छै। ए चारिम देखियौ अहिना छै, पाँचम अहिना छै, एहिबेर टी गार्ड लागले छै आ तकरो अहाँके काटि देल गेल। अहिना 6 7 8टा छै, 9टा, 9टा। ई जे छै से कलवार कुटी के पूर्व कात के जे बाट छै, जे एतऽसँ कलवार कुटीसँ सरहंचिया कुटी जायवला रास्ता छै, जे देख सकै छियै। आ ओ ई कलवार कुटी के देवाल छै, कलवार कुटी के देवाले से सटल अशोक के गाछ सब छलैया, आ जे कनि छाहरि सेहो दै छलै एहि सब तर, भले कनि कमे दैत होय लेकिन ऑक्सीजन तऽ दै छलैया। आ एहि पर की कहबै, चूँकि अपन बात तऽ राखि देने छथिन पर्यावरण अभियान सुरेश शर्मा जी, आ अपने की कहबै जे किया एना भेल हेतै? जी की कहब हम तऽ एहिमे मानसिकता हम बुझऽ चाहब, चाहे कोई किया नहीं होय, ई आपराधिक मानसिकता है, एहिमे और कोई बात नहीं, कोई बात नहीं छै। जी। हाँ देखियौ दर्शकवृंद, हम फेरसँ देखबै छी जे केना केना कऽ एकरा काटि देल गेलैए, जे पूरा गाछके काटि देल गेलैए। एहिसँ तऽ ई जे छै से पर्यावरण के दृष्टिसँ क्षति। सेहो बहुत अथी छै। आ दोसर ई गाछसँ तऽ मने ई कलवार कुटीके मात्रे नहि, एहि अगल बगलके सेहो सौन्दर्यीकरण बढ़बै छलैए, लेकिन एकर बावजूदो आब किनका ई दिमागमे चलि एलै, एहि बाटे जे जाइ छै सब इहे प्रश्न करै छै जे ई गाछके काटि देलकै, किया काटि देलकै। आब केओ एहिठाम अहाँके के काटलकै से केओ एहिठाम केओ पुछबै तऽ केओ कहऽके लेल अथी नहि छै, लेकिन जकरा अन्दरमे ई गाछ छलैए तकरा जवाबदेही लेबऽ पड़तै। हमरा होइए जे कलवार कुटीके जे छै से जवाबदेही लेबऽ पड़तै, उएह सब ई गाछ लगेने छलखिन हेँ। आ ओहिमे देखियौ टी गार्ड सब सेहो लागले छै। आओर किछु कहबै अपने शर्मा जी? आब आओर किछु नहि कहऽके अवस्थे नहि छै, अपने सब किछु एहिमे भइए गेलै व्यक्त। खास कऽ कऽ ई जे सौन्दर्यीकरण छलै, जे एक अभी जलवायु परिवर्तनसँ एतेक अवस्था है जनकपुरमे, देखियौ जे कतेक गर्मी है। ई गर्मी जे है से ऊपरसँ सूर्यके किरणके जे है से धरतीमे आबऽसँ रोकि दै छै, तापक्रमके ई धरतीके गरम होबऽसँ रोकै छै। ई प्राणवायु ऑक्सीजन दै छै, कार्बन डाइऑक्साइड अवशोषण करै छै। चिड़ै चुनमुन ये बैसै छलियै, एहिमे छहारीमे लोक सब बैसै छलियै। भावी पुस्ताके लेल ई बहुत बड़ा एगो प्राणवायुके स्रोत छलैए, लेकिन आइ एहन भऽ गेलै तऽ हमरा अहाँके सबके भावी पुस्ताके ई लेल ई हानिकारक भेल। ई कोइ केलक? हमरा भावी पुस्ताके प्रभावित करऽ लेल केलक। एहिमे चाहे कलवार कुटीके और जनकपुर धाम उप महानगर पालिका के एहि सम्बन्धमे जे छै ध्यान अगाडि देब चाही। बढ़बाक ध्यान जी। आकर्षण। अब देख सकै छी जे कलवार कुटी के मंदिरो जे छै से देखा रहल है, ओकर ठीक बगल बाटे अहाँके ई गाछ सब काटि देल गेल छै। ओकर खास के पुरवारी कात के गेट जे कलवार कुटी के छै, ठीक ओहिके ओहिठाम देख सकै छी जे गेटे लग, गेट के बगल बाटे ई अहाँके रास्ता गेल छै जे कलवार कुटी से सरहंचिया कुटी तक, ओही रास्ता में जे छै से ई गाछ सब काटल गेल छै। आ हमरा होइए जे पर्यावरण अभियानी सुरेश शर्मा जी मांगो केलखिन हेँ जे अहाँ सब के एना काटि देलकै? ध्यान दियौ आ एगो जे गलती केलकै तकरा कार्रवाई कयल जाय। तार।